यौ कतऽ ओने कतऽ ताकै छियै वीडियो चलै छै ओतऽ देखै छियै ओना एना ताकू ने ओना कतऽ जाइ छियै। नमस्कार, हम फूल शोभी दर्शक बिंद से नमस्कार करै छी, प्रणाम करै छी, गुड मॉर्निंग। हम सब अभी शूटिंग टाइम में छी। अहाँ सब हमर वीडियो देखै छियै मैथिली तरेगन चैनल, ओकरा लाइक करू, सब्सक्राइब करू और कमेंट करू, बेल घंटी के जरूर दबायब, बेल घंटी के जरूर दबायब, बेल घंटी के जरूर दबायब। और की कहै छै, अहाँ सब देखै नहि छी पूरा वीडियो, पूरा वीडियो देखू। नमस्कार जतेक दर्शक महानुभाव हमर वीडियो देखै छियै, मैथिली तरेगम चैनलके अपने सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै और कमेंट लिखबै, बेल आइकन घंटीके ओकरो दबेबै और शुरूसँ लए कऽ अन्त तक हमर वीडियो देखबै, ताकि अपनैयो सबके कुछ समझमे एतै राम खेलनके टीम की बना रहल छै। नहि तऽ कतेक नहि सेट होइत रहै छै जे की करै छै, खेलौड़ धोपड़ करै छै। ताहि दुआरे अपने सबके विनती करै छी, प्रणाम करै छी, शुरूसँ अन्त तक वीडियो देखबै और जाइत जाइतमे लास्टमे एकटा लाइक दैएटा देबै। तरेगन चैनलके देखै लए नहि बिसरबै। जी, हमर नाम ओम सहनी भेल और हम राम खेलन जीके डायरेक्टर छी। तरेगन चैनल पर जते भी कॉमेडी वीडियो सब आबि रहल छै, हम ओहि सबके डायरेक्टर छी। और देखियौ, एहि बेरके शूटिंगमे हमरा बहुत खुशी लगलै और साथे हम धन्यवादो दै लए चाहै छियै कलाकार सबके, किएकि ई कलाकार सब नामुमकिन चीजके मुमकिन बना देलकै। देखियौ, जाहि दिन हमलोग शूटिंग करै छलियै एहि बेरा, ओहि दिन बहुत जोरके वर्षा भेलै और ओ वर्षा दिन भरि पड़िते रहि गेलै। साँझके छुटलै, लेकिन हमलोगके पास एक घण्टाके टाइम मिललै। लेकिन एक घण्टाके टाइममे जते हमर एक दिनके रिक्वायरमेंट रहै वीडियो शूट करैके, ई कलाकार सब हमरा तते साथ देलकै जे हम एक एक घण्टामे सभी वीडियो शूट करि लेलियै। जते हमर रिक्वायरमेंट रहै, जते शूट होना चाही एक दिनमे, ओ हमलोग एक एक घण्टामे शूट करि लेलियै। आओर ई सब कहीं ने कहीं हमरा इशारा करि रहल छै अपन लक्ष्यके ओर, जे कठिन समयमे भी इंसानके हार नहि मानना चाही, किएकि जब तक आदमी पूरी तरीकासँ नहि हारि जाइ छै तब तक लास्टमे किछो भी भए सकै छै। मतलब हार जे छै से जीतोमे बदलि सकै छै ने। तऽ तहिने ई कलाकार सब हमरा बहुत साथ देलकै एहि बेरा, आओर हम एहि कलाकार सबके धन्यवादो दै लए चाहै छी एहि वीडियोके माध्यमसँ, आओर अहूँ सबके धन्यवाद दै लए चाहै छी। अहूँ सब हमरा बहुत साथ दै छियै, बहुत सपोर्ट करै छियै। आ बुझियौ तऽ अहाँ सबके बिना हमरो आरके कुछो नहि छै, जे छियै से अहीं सब छी, बुझलियै ने। ताहि लए कऽ तरेगन चैनल देखैत रहू आओर हमरा सबके हौसला बढ़ाबू, हमर हौसला बढ़ाबू आओर हमर कलाकार सबके हौसला बढ़ाबू, ताकि हमसब अगाड़ी कुछ अलग तरीकाके वीडियो बना सकी, कुछ बजटवला वीडियो सब बना सकी, कुछ पैसा खर्च करि कऽ कुछ अलग डिजाइनमे वीडियो बना सकी। जी धन्यवाद, गोर लगै छी।